नहि नहि, अमृति के एकटा आओर, अमृति बेसी ओझरायल होइ छै, जिलेबी ओते ओझरायल नहि है। गिनल अइ ने 7टा, छोट पैघ नहि होइया। आब देखियौ, दियौ यौ, ई वाला घानी बाबा बेसी बढ़िया है। ई वाला एक एक घानी और कऽ दियौ हमरा। हाँ कौन है? गाने गाने भाई, जिलेबी ठीक छै, खा ले प्लीज खा। कथी लिट्टी? लिट्टी कखन के यौ, ठंडा कि गरम से कहू? ठंडा। काटू काटू, दऽ दियौ हमरा, दऽ देता दियौ ओकरा से पूछि लियौ, दऽ देबै, छोड़ि दियौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। जाड़ पड़ि रहल छै करकरा कऽ, टोपी जैकेट सब, जाइ छी लिट्टी खाय लए। जकरा थुथुन देखबै देखा दे, जकरा नहि जकरा लाज होइए नुका लिअ। ई तुरंते कहलकै सेकुआ लिट्टी। 4 दिन दिल्ली रहलाके बाद 4 दिन हवा लागि जाइ छै। जे जे भेटत से चुपचाप खा लिअ, आ नहि तऽ घर लग उतरि जायब, हम अपन चलि जायब। सब उपाय छै एहिमे, ई नहि छै जे अहाँके हम बलजोरी कहब जे चलू सेकुआ लिट्टी के। धऽ गेलै। राति के समय छै और जाड़ में की होइ छै, मोटरसाइकिल के ट्रैफिक पूरा खत्मे भऽ जाइ छै, सन्नाटा एकदम। मोटरसाइकिल अहाँके बहुत कम देखायत, कियाकि ठंडा छै तऽ सब सवेरे सकाल घर पहुँच गेला अपन नाश्ता पानी कऽ कऽ। हमसब अखन जा रहल छी, अहाँके 6:36 भेलै, लिट्टी खाय लए। चलू आब सीधा बेस लिट्टी पर ध्यान दै छियै ने, तऽ रोड पर अगर ध्यान नहि देबै तऽ लिट्टी के बदला हमसब अपने लिट्टी बनि जायब। ताहि दुआरे रोड पर ध्यान देबऽ पड़त। पोस्ट भर। हँ, ताहि दुआरे निकलऽ चलल जाय। कथी लिट्टी? लिट्टी कखन के यौ, ठंडा कि गरम से कहू? ठंडा। ठंडा भऽ गेलै, तैयो दऽ दियौ से तऽ तैयो दऽ दियौ ने, खा जेतै सब। सबके पेट, सबके पेट जरल छै। निकालू ने, जे दियौ एकेटा के दियौ, कियाकि ठंडा बड़े ने भए गेल। चट हाँ हाँ रे, चटनी मग में रखने जे रे भाई। एक नंबर सिस्टम। खा जो, नहीं निकलो तो खा लिया, जे खराब कर दे अपन। जे खराब। ले बुआ, से क्वालिटी प्रिंस एकेटा कि दूटा? जिलेबी बनबै छै गरम गरम, जिलेबी खाइ छी। जिलेबी एठाम बनबै छै अल्टीमेट। चलू खा ने जा, फेंक देबी तैयो पाइ देबहे पड़तै। खा ले संगे बस। प्याज मुड़ नहीं है। काटू काटू, दऽ दियौ हमरा, दऽ देता दियौ ओकरा से पूछि लियौ, दऽ देबै, छोड़ि दियौ। पानि लिट्टी तऽ तेहन छलै, लिट्टी मतलब ठंडा बड़ छलै या स्वाद ठीक ठाक छलै, ठंडा। चल चल, जिलेबी नहि खेबी तू? ओ शुगर पहिले से छै। मतलब जिलेबी के पता करऽ गेलै जे जिलेबी छै कि नहि, बनतै कि नहि। नहि बनतै तऽ सब दुकानमे खेबै, बनतै तऽ खेबै। मुड़ी देखियौ, खुश हैत तऽ हँ बनतै, बनतै, खुश है। हँ, की भेलै भाई? कहलक है बनि जेतै, सामने में बैस के बना देत, मतलब 8-10 गो छै और बना देत। चल, 10 गो आबे खाइ छी। गाड़ी बीच रोड में लगेबै तऽ की भऽ गेलै? एतऽ जगह नहि छै? छै, जगह छै, बहुते जगह छै। की ने ई जिलेबी 5टा खाओ आ मुजफ्फरपुर पैरे चलि जाओ। जा नहि सकैया जे नहि खेलने तऽ चलियो सकै, जोश पर ओकरा भेज सकैया कतहु। हमरा सबके नॉर्मल जिलेबी चाही, ई वाला भांग वाला नहि। प्रोसेस चलि रहल छै एकदम, लोहिया तोहिया गरम केने छै। लोहिया नहि गरम छै, तेल गरम छै। कोनो फायदा नहि भेलै, डी में पड़ै छै, सब पैसा बर्बाद छै। वीडियो में पेन ड्राइव में कह के देब अहाँके। हँ, से ई जिलेबी ने अमेरिकी जेना मुँह कान रहै छै, लेकिन छै जिलेबी। मतलब नहि है तऽ भारत में लोग बेसी गोर भऽ गेल आ रहल विदेशी, से वाला नहि होइ छै, से वाला। यो अमृति में की छै? नहि नहि, अमृति के एकटा आओर, अमृति बेसी ओझरायल होइ छै, जिलेबी ओते ओझरायल नहि एकरा है। कमे ओझराबै छथिन ई। हे देखक ने कते बनवा लिए, घरो लए किछु बनवा लेबै। देख लै छी, 4टा 5टा के तऽ खाइ देबक अपना सब ने हो। हँ, तऽ भऽ गेलै ने बाबा, दए दियौ जितै जाइ छै। शेप दियौ एकदम बढ़िया। गिनल अइ ने 7टा, छोट पैघ नहि होइया। आब देखियौ, 250 ग्राम लै छै तऽ 35 रुपया लै छै, 7 गो दै छै। कनि बेसी भऽ जाइ छै तऽ ओहि लए नहि कोनो बात। लेकिन दै छियै, लेकिन दै छियै। दै छै कथी, ओ जे पीसे के हिसाब से बेसी लोग खाइ छै ने। नहि नहि, तब ठीके छै ने। 5 रुपये एहिमे पीस तऽ अहाँके के। कपिलेश्वर मे अहाँ महग रेट मिलै छै। नहि नहि, ए जिलेबियो के जोड़ा नहि रहै छै ओहिमे, कहै वला बात नहि छै। जिलेबी के अहाँके जोड़ा नहि ने भेटत। हँ, से छनि ओ बसिया दसिया वाला कारबार नहि छै। आउ, बनबाउ आ लऽ कऽ जाउ। की यौ, बसिया वाला कारबार नहि। आउ आ लो। खा कऽ देखब तू पहिले। आखिर ओकरा पाइयो नहि देखब, तू क्या टेंशन लै छी? एकरा सबके होइ छै गाम में भोज नहि रहै छै, तेनाहे पहिले बैस रहलियै, प्लेट मंगबियौ। यो पत्ता दियौ, दू तीन गो भात लगाओ, पानि। मोटा मोटी इनका आधा किलो बनबै लए कहै छियनि तहने हेतै। नहीं नहीं, आधा किलो से बेसी, 750 ग्राम चाहिए। तऽ आब फेमस की ई हमरा इनका ओहिठाम एक दिन हम छठिमे खेलहुँ, तकर बाद हम इनकर फैन भऽ गेलहुँ। तकर बाद हम जिलेबी आइए खाइ रहल छी। छठिके बाद जिलेबी हम तऽ एतहि एलहुँ हँ। जिलेबी इनकर वाला बेसी टेढ़ रहै छै। गामक कएटा लोक होइत वएह टेढ़ रहत। तू भांगे वाला खा ले ने। दिल्ली वाला तू खेबह? प्रिंस नहि, प्रिंस तऽ नीक, प्रिंस तऽ हमरा जेना है, शाकाहारी आदमी। ओना इहो शाकाहारी है, तोरे ध्यान नहि बुझल, तूहो शाकाहारी छै। तू शाकाहारी मतलब बुझै छी कथी के कहै छी हमसब? जे नशा नहि करे तकरा कहै छी। तू नशा करै छी? आब बजलियै। आब एकटा टेस्ट तऽ करबे करबै। आब लाल रहै या पियर, खेबै जरूर। मुलायम छै। अखने जिम को कल मारि रहल छै जलेबी। खेले पिला तऽ हँ, कते आदमी कहत बॉडी बिल्डिंग करै छै, ई खाइ छै। अगर बुझियौ सब जिमे से एलैया आ सब जिलेबी खा रहल छै। एहिसँ पहिने लिट्टी खेलियै। तो एक हाँ गिलास कौन खा ले, खा ले भाई, जिलेबी ठीक से खा ले। प्लीज खा। लाल की कहै छै भाई, छोट भैया आदमी कहै लाल ई सब लागत भात ई जा कहैया भाई ई है। मारम खाय काल में चर्चा फिर भैया चर्चा नहीं कहब से कहल। हाँ लाल खूब है। एते बेर ना हेतै फरिएटे नहि, हम बुझि गेलियै। बढ़िया भऽ गेलै। जिलेबी कथी लगलौ है? क्रंची। कुरकुर होइ छै मैथिली में। मैथिली में क्रंची ने, दिल्ली से जे एलै है ने, मैथिली में क्रंची नहि होइ छै। मैथिली में की होइ छै? कुरकुर। क्रंची कहै छै ई। क्रंची क्रिस्पी। पढ़े बेर में सबटा छलै गोली खेलै, तऽ अखन देखियौ ने क्रंची फुराइ हिनका। कनि आओर बेसी के दऽ दियौ एहिमे कनि घानी में। खाय के छै कमाय लए कि कमाइ के छै खाय लए? हमरा एहन आदमी रहै लए। दिल्ली के प्रभाव एकरो पड़ल छै। हमरा नहि, बिल्कुल नहि। ई दुनू दिल्ली वाला है, हम दुनू ककरोल वाला छी। हम ककरोल वाला छी पूरा। तहन तऽ ओहि हिसाबसँ बेसी हम बौआ अपन नवका घानी में से खइहे, एहिमे एप्स तैप्स नहि बने वाला छै। दियौ, दियौ। ई वाला घानी बाबा बेसी बढ़िया है। ई वाला एक एक घानी और कऽ दियौ, हमरा घरो चलि जेतै। एक घानी और करू। मिथिला के जिलेबी, मिथिला के नहि, कपिलेश्वर के जिलेबी। 3 4 5 6 7, बस रह दियौ। आब एक घानी हमरा और निकालि दिअ, जे हैत से जोड़ि लेब। देखै छियै, देखियौ। आब देखियौ फेर एलियै दोबारा। हँ, आदमीए उड़ि गेलै। जिलेबी लेकिन छानै छै बढ़िया हो, और बढ़िया, और बढ़िया। ई वाला गुड़गुड़ नहि छै, ठीक। ई कुरकुर क्रंची। ई क्रंची नहि छै, ठीक। जीवन चलल कोटा वाला चौर पर आ जिलेबी के कहलिए क्रंची। जय हो। जिलेबी ठीक है, सॉफ्ट बढ़िया, मुलायम छै। लेकिन एड्रेस नहीं बताया आपने, तो हम सब खा लेबै ना। ज्यादा बिका लगतै, फ्री में प्रमोशन नहि होइ छै। भावना संगे निकल लागे। ई अहाँके भांग वाला जिलेबी रहि गेलै साइड में, हमर लास्ट घानी है। अगर अहाँके बस के टिकट के खर्चा नहि करे के आ पटना जायके तऽ 10 टा खा लिअ, पैरे जा सकै छी। आ मोटरी में लिट्टी समोसा पहिन लेब, पहुँच जाउ। हँ, ई चाशनी छै। डायबिटीज, डायबिटीज वाला के एक गिलास पिया देबै। ई अपना संगे एगो एगो छै ने। तो डायबिटीज नहि छै पागल। एहि तऽ कहलियै सर। नीक नीक बात कही, खराब बात सब नहि कही, अश्लील बात सब दियौ। बकले रहा, ई सब बात नहि ने बजबाक चाही। बीमारी तिमारी वाला गप नहि कही, कहि दही गधा छै, बुड़बक छै। हँ, ई बीमारी वाला गप सब नहि कही। यौ, आलू सेहो फूलै छै। बेसी प्रभाव तो अब दिमाग। दवाई पैक कऽ देबै हमर। न्यूरोलॉजिस्ट का देखो, न्यूरोलॉजिस्ट नेफ्रोलॉजिस्ट। ना, बड़ सुंदर छै। पैक करू। बूम बॉक्स सही है। यो ई कोने पे यो। देखो, पैका से घुमाबै। दबाइ हो हेतै हमर 10 टा। हँ, पैक। हैया यौ, देखियौ ने। बस एकटा पन्नी मारि दियौ, पन्नी मारि दियौ एकटा। कैनरा बैंक। जे पेमेंट छै तोरा पाइ देलियै हम आ पेमेंट देखै छी तू। कैनरा बैंक के छै, बूम बैंक से सदा करिए। अरे किछो छै, अपन जिलेबी लिया घर जाओ, हल्ला नहि करियौ। अनेरे माथा भूकेने छी हमरो आ दुकानो वाला के। हँ ल बाबा, धिया पुता सब छै ने, होशमे नहि छै, बेहोश भऽ गेल छै। हँ, भऽ गेलै, चलू घर चलू। घर जाय पर।